एक गोटा कमेंट केने छलथि जे द्वादशा दिन कर्ताके कनिया बड़ी भात बनबै छथिन, से कनि बता दिअ। तऽ सबसँ पहिले हम अहाँ सबके बता दी जे ई विध व्यवहार जे छै ने से कनि क्षेत्रके हिसाबसँ से अन्तर भऽ जाइ छै, कतहु किछु होइ छै, कतहु किछु होइ छै। तऽ हमरा तरफ जे होइ छै से हम अहाँ सबके बतबै छी। आओर कनि कनि विध व्यवहारमे अहाँके से समयके अनुकूल कनि बढ़ोतरी सेहो भऽ गेलै, कनि अन्तर सेहो भऽ गेलैए भऽ गेल हन। तऽ हम दुनू बात रखै छी, अहाँ सब बनल रहू वीडियोमे। तऽ चलू हम बड़ी पर पूरा विस्तार कऽ दै छी जे के बनेथिन, के नहि बनेथिन, कहिया बनेथिन, तऽ सबटा हम विस्तार कऽ दै छी। तऽ देखियौ, जखन केओ चलि जाइ छथिन तऽ नह केशके रातिमे बड़ी बनैया आओर ओहि दिनसँ गरुड़ पुराणके समाप्ति सेहो रहैया। तऽ जेना अङ्गनामे गरुड़ पुराण होइत रहै छै, तऽ जखन गरुड़ पुराण भऽ जाइ छै तखन बड़ी छानल जाइ छै, या कात करोटमे अहाँ जाहिसँ ओ कर्ता नहि देखथिन, बड़ी छानैत कर्ता नहि देखै छथिन आओर कर्ताके जे कनिया रहै छथिन से बड़ी नहि खोटथिन। ई भऽ गेल। तखन आब चलू जे जेना कहलहुँ कनि कनि विधि व्यवहार बदलि गेलैए। तऽ पहिले जेना हमसभ बचपनमे देखैत एलियैए जे जिनका एकसँ अधिक बेटा छनि, दूटा चारिटा बेटा रहै छनि, तऽ ओ दोसर बेटा पुतोहु एकादशा दिन से नून तीमन खा लै छथिन, सब सब चीज, खाली कर्ता आओर कर्ताके कनिया नहि खाइ छलखिन हँ, ओ खाइ छलखिन द्वादशा दिन। लेकिन आब की भऽ गेलैए कि लोक कहै छथिन कि नहि, केओ नहि खेथिन, नहि खाउ, एकटा अपनो लोकके मोनमे भाव भऽ जाइ छै। तऽ ई नीक बात भेलै हमरा हिसाबसँ जे एक दिन लेल की की भऽ जेतै, सब अपन द्वादशे दिन खाइ छथिन, तऽ ई बढ़िएँ बात भेलै, कोनो नहि। तऽ द्वादशा दिन खाइ छथिन। आ कतहु कतहु की सुनै छियै जे कहै छथिन कि जे नहि, से कर्ता ने द्वादशो दिन नहि खेथिन, ओ माछ मासुके भोरमे बड़ी भात खेथिन। तऽ बड़ी कर्ताके कनिया फेर बनबै नहि छथिन, वएह जे बड़ी बनल रहै छै ने तऽ ओहिमे सँ लोक एते राखि लेने रहै छथिन कर्ता लेल बड़ी, किएकि एकादशा दिन कर्ता खेबे नहि करथिन, द्वादशा दिन तऽ भोजमे बड़ी बनै नहि छै। आओर कतहु कतहु इहो होइ छै जे द्वादशा दिन जखन घाट पर से अबै छथिन कर्ता तखन हुनका चूड़ा दही खुआएल जाइ छनि आओर पात तरमे नून देल जाइ छनि। आओर फेर अपन जखन सबटा ब्राह्मण भोजन भऽ जाइ छै तखन ओ से फेर नून तीमन खाइ छथिन आओर अहाँके से अगला दिन बड़ी भात भोरे वएह बड़ी रहै छै, भात बनै छै, खाइ छथिन। कतहु कतहु ई होइ छै जे ओहि रातिमे कर्ता लेल बना देल जाइ छनि, पहिले चूड़ा दही खाइ छथिन आ द्वादशाके रातिमे खा लै छथिन। ई कनि कनि अपन अपन जिनकर जे समाजमे होइत एलनि हँ से होइ छनि। हमरा जे बुझल छलै से हम कहलहुँ जे नहि तऽ बड़ी पकबै नहि छथिन अलगसँ, वएह बड़ी राखि कऽ चाहे द्वादशाके राति कतहु होइ छै, नहि तऽ हमरा तऽ लागैए जे बड़ी माछे मासु दिनो से तखन से बना लेथिन तऽ कोनो बात नहि। अहाँ सब देख लेबै जे जिनका समाजमे जे होइए से अहाँ सब करब। तऽ इएह छलै हन एकर विधि व्यवहार। तऽ चलू हम ताबत अहाँ सबसँ विदा लै छी आ फेर कोनो एहने कमेंटके जवाब लऽ कऽ मिलै छी। ताबत तक लेल सब गोटाके जय सियाराम, जय मिथिला।